छी आलोक। मिथिला 24/7 में अहाँ सबके स्वागत अछि। प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी अपन ट्विटर मीडिया हैंडल से सबसे आग्रह केने छलथि कि इस संकट के घड़ी में सब अपना तरफ से छोट छोट अनुदान दियो ताकि इस संकट के घड़ी में भारत के लोग के मदद कयल जाए। हैंडल से ओ सेहो बतेला कि केना ई अनुदान राशि अहाँ सबके देबाक यऽ। पीएम केयर फंड में ई पैसा जेतै, ताहिसँ पूरा भारत समस्त के जे जनता के जरूरत छै ओहिके जरूरत के पूरा कयल जेतै। पीएम केयर फंड में अहाँ सब अनुदान छोट छोट राशि के रूप में दऽ सकै छी, डायरेक्ट बैंक अकाउंट ट्रांसफर कऽ सकै छी, यूपीआई के थ्रू कऽ सकै छी। ओ डिस्क्रिप्शन नीचा लिंक में अहाँके भेट जायत कि केना अहाँके पेमेंट करबाक अछि पीएम केयर फंड में, ताकि लोक सबके मदद भऽ सकै, डॉक्टर सबके जे इक्विपमेंट्स के कमी होइ छै ओ पूरा कयल जाय। प्रधानमंत्री के आह्वान के बाद कतेक लोग आगू एलथि हँ। भारतीय उद्योगपति श्री रतन टाटा जी 500 करोड़ रुपया के अनुदान देलथि हँ। कतेक अभिनेता नेता लोग सेहो दान देलथि हँ। बैंक से आगू आयल हँ। अभिनेता में सबसे ऊपर अक्षय कुमार 25 करोड़ रुपया अनुदान देलथि हँ। वरुण धवन से अनुदान देलथि हँ। बैंक का अगर बात कयल जाय तऽ एक्सिस बैंक 100 करोड़ रुपया, कोटक महिंद्रा बैंक 50 करोड़ रुपया अनुदान देलथि हँ। ताहिके मद्देनजर देखैत जाय तऽ छोट छोट अनुदान राशि से ही भारतीय के इस संकट में उबरि सकै छी। बीसीसीआई अपन सोशल मीडिया अकाउंट से ई घोषणा केला कि ओ 51 करोड़ रुपया अनुदान के रूप में पीएम केयर फंड में देता। ई देख कऽ किछु व्यक्ति हुनकर आलोचना सेहो करै छथि कि एते अमीर क्रिकेट कंट्रोल बोर्ड केवल 51 करोड़ रुपया के अनुदान देलखिन हँ। साथ साथ अन्य क्रिकेटर भी अनुदान राशि पीएम रिलीफ फंड में देलथि हँ, जाहिमे सौरव गांगुली 50 लाख रुपया के चावल दान देता, सचिन तेंदुलकर 50 लाख रुपया दान देता और सुरेश रैना 52 लाख रुपया दान देता। कोरोना के ई विश्वव्यापी संकट में सबसे इएह आह्वान अछि कि सब अपन छोट छोट राशि पीएम केयर फंड में अगर कनी कनी देबै तऽ ई संकट के घड़ी में जे लोग तक मदद नहि पहुँच पबै छै ओ लोग तक मदद पहुँचतै, हुनकर खान पान, हुनकर रहैके व्यवस्था हेतै। तऽ सबसँ आह्वान अछि कि इएह छोट छोट अनुदान पीएम केयर फंड में दियौ। कोरोना के विश्व संकट में सबसँ आवेदन इएह अछि कि घर पर रहू, अपन स्वस्थ रहू। नमस्कार।